नमस्कार दर्शक वृंद, विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने सबके स्वागत करैत आइ महत्वपूर्ण विषय पर चर्चा करब उपस्थित भेल छी और रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 स्थित स्वास्थ्य चौकी में छी और स्वास्थ्य चौकी के इंचार्ज छत्री साफी संगे आजुक चर्चा के विषय रहल अछि। और अपने सब जनै छी जे विश्व अखन एकटा महामारी से जूझि रहल छै, तऽ आजुक चर्चा के विषय वएह अछि। और अपने संपूर्ण दर्शक वृंद के जानकारी करायब जे अखन विश्व जे महामारी के चपेटा में छै और एहि चपेटा में तीनटा सेना प्रत्यक्ष रूप से मैदान में छै। अपने सबके जानकारी दी जे आइ के समय में बंदूक, बारूद, मिसाइल, बम सब घरे में छै, मुदा मात्र तीनटा सेना अखन युद्ध में लड़ रहल छै। एकटा सेना जे सरकार छै देश के, से एहि कोरोना विरुद्ध के लड़ाई में लड़ रहल छै, और दोसर सेना स्वास्थ्यकर्मी, हेल्थ वर्कर जे छै, आइ उ युद्ध मैदान में लड़ रहल छै, और तेसर सेना संचारकर्मी जे घर घर तक एहि लॉकडाउन के अवस्था में सूचना संप्रेषण कर रहल छै, पहुंचा रहल छै। तो मूल रूप से अखन तीनटा सेना एहि कोरोना विरुद्ध के लड़ाई में एकदम लड़ रहल छै, और आम नागरिक, आम जनता के सुरक्षा के लेल तीन सेना, संचार, स्वास्थ्यकर्मी आ सरकार, ई तीन सेना लड़ाई कर रहल छै। तो अपने सब निश्चित रूप में एहि चीज के मनन करी और वही स्वास्थ्यकर्मी के, वही संचारकर्मी के लेल एक बेर हार्दिक दिल से अपने सब धन्यवाद सेहो करी। आब चर्चा के क्रम में चलब। छत्री जी, ई कोरोना वायरस के जे अखन प्रकोप छै, कोरोना वायरस छियै की? सबसे पहले विनय जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद जे आइ के समय में जे अखनी विश्व में जे एकटा कोरोना के एकटा जे सुनि रहल छी, अखनी 204 देश में महामारी के रूप में लऽ लेलकै, और अपनो देश नेपाल जे छै से एहिके बचल नहि छै। नेपालोमे अखन तकमे 5 गो केस जे छै से अखन पॉजिटिव भऽ चुकलै। तऽ एहि लए कऽ आम जनतामे एकटा बहुत एकटा मतलब एकटा निराशा, एकटा कोताहल और एकटा डरके जे भीतर छै, अखनी आदमी सब छटपटा रहल छै। ओहि लए कऽ हम कहै लए जाइ छै कि वास्तवमे ई कोरोना छियै कथी। कोरोना एकटा वायरस छियै जे COVID-19 जे एकटा वायरस छै। ई वायरस आदमीके श्वास प्रश्वास द्वारा यानी ड्रॉपलेट इन्फेक्शन द्वारा एक व्यक्ति से दोसर व्यक्ति में सरे वाला सरवा एकटा रोग होइ ओकरा सरवा रोग है ना। और ई सरवा रोग वायरस से होइ छै। और हमें अहाँ देखैत हेबै कि हमरा अहाँके देश में ओहुना रोगा खोखी जर बखार सामान्य आदमीके लागिते रहै छै, लेकिन अखुनका परिप्रेक्ष्यमे की भऽ गेलै, आदमीके डर कतऽ भऽ गेल छै कि रोगा खोखी लागलै, बोखार लागलै, नहि हमरा कोरोना नहि भऽ गेल। तऽ से चीज नहि छै। कोरोनाके सर्टेन 3-4 मुख्य लक्षण देखेनाइ छै जे अहाँके अगर एहन छै तऽ ओकरो हम अहाँ कोरोने छै से कहिके नहि कहि सकबै, हमे अहाँ ओकरा शंका करि सकबै कहीं, तब एहन आदमीके की कहै छै से जाँच पड़तालके लागि ओकर की जे नहि, जेना अपने कहलियै जे अखन मौसमी लोकके बोखार या मौसमी खोखी या मौसमी सर्दी होइ छै, तऽ तैयो लोकके मोनमे एकटा आशंका बनै छै कहीं हमरा कोरोना के इन्फेक्शन तऽ नहि भेलैए। तऽ मूल रूपमे ई स्पष्ट कयल जाय जे वास्तवमे ककरा मानबै, केहन सर्दी के कोरोना मानबै और केहन के नहि मानबै, केहन बोखार के कोरोना के लक्षण मानबै, केहन के नहि मानबै। एकदम देखियौ, सबसे पहिले की बुझे पड़लै कि कोरोना के कन्फर्म निदान के लागि जब तक ओकर की कहै छै लैब में परीक्षण नहि हेतै ता तक हम कोनो भी व्यक्ति के हम ई नहि कहि सकै छी कि ओकरा कोरोना भए गेल छै से कहि कऽ। आब रहलै बात कि कोरोना के, कोरोना और सामान्य ई की छै से सामान्य जे मौसमी रोगा खोखी छै एहिके बीचमे भिन्नता की छै अहाँके, तऽ ओकर की छै कि अहाँके कोरोनामे की होइ छै, अहाँके तेज बोखार, सबसे पहिले की बुझै छै तेज बोखार आबै छै। तेज बोखारके मतलब की होइ छै अहाँके 104 डिग्री सेल्सियस से भी ज्यादा 100.4 डिग्री सेल्सियस से ऊपर। एक सए 100.4 डिग्री सेल्सियस से ऊपर। अहाँके ऊपर बोखार रहै छै। दोसर नंबरमे की छै, अगर दोसर लक्षण की मानै छै कि अहाँके सूखा खोखी, जकरा ड्राई कफ कहै छै हमसब, सूखा खोखी होइ छै आओर साँस लैमे समस्या, साँस लैमे अहाँके दिक्कत होइ छै। ई अकर अहाँके की कहै छै से आओर शरीरमे थकान महसूस भेनाइ, एहन किसिमके अहाँके कोरोनाके अगर कोनो व्यक्तिमे लक्षण छै तऽ ओहि व्यक्तिके कोरोनाके सम्भावित बिरामीके रूपमे मानल जाइ छै। तऽ एहन व्यक्तिके की कहै छै, जब आइसोलेशनमे पठायल जाइ छै तऽ वास्तवमे कोरोना छै कि नहि छै, तकर बाद ओकरा की कहै छै से अहाँके लैबमे परीक्षण कयल जाइ छै, थ्रोट स्वाबके की कहै छै परीक्षण कयल जाइ छै। तकर बाद अगर पॉजिटिव होइ छै तबे ओहो कोरोना साबित होइ छै, नहि तऽ ओकरा कहबै कि हमरा की कहै छै ई सब लक्षण देखलकै तऽ कोरोने भए गेलै, सेहो बात नहि छै। तहिना की कहै छै अहाँके सामान्य रोगा खोखीके अहाँके की छै कि जेना की कहै छै नाकसँ सिंगान बगनाइ, ओहोमे हल्का फुल्का बोखार एनाइ, कपार दर्द हेनाइ, थकान लगनाइ, ई सामान्य चीज सामान्य रोगा खोखियोमे ओहुना होइ छै। आ सामान्यतया हमरा अहाँके देशमे की होइ छै कि ओहुना आदमीके सालमे 2 बेर, 4 बेर, 5 बेर सामान्य रोगा खोखी लागै छै। लेकिन अखनके सीजनमे जे रोगा खोखी लागि जाइ छै, अगर ककरो बोखार भऽ जाइ छै तऽ आदमी डरा जाइ छै, ओहो तोरीके हमरा कोरोना नहि लागि गेल। तेना डराबैके नहि छै। ई बुझय पड़तै कि कोरोनाके जे छै, जे एहिसँ पहिले हम जे कहने छलियै कि रोगा खोखी, नाकसँ सिंगार बढ़नाइ, तेज बोखार, साँस फेरैमे समस्या है ने, एहन अगर की कहै छै लक्षण देतै तब ओहि व्यक्तिके ओकरा की छै हम ओकरा शंका कए सकै छियै। आ कन्फर्म ताहि शर्तमे हेतै जब तक ओकर की छै परीक्षण नहि हेतै, ता तक हम ओकरा कोरोना नहि कहि सकै छियै। ताहि लए कऽ डराबैके एहिमे कोनो किसिमके एहन नहि छै। अखन के संदर्भ में ई कोरोना जे सरुआ रोग छै जे एक से दोसर में फैल रहल छै, ताहि से बचे के लेल खास केहन केहन सावधानी सब आदमी के अपनाबऽ पड़तै? एकदम, बहुत बहुत धन्यवाद। वास्तवमे हम यहाँ सुनने छियै कि अखन तलिक वायरल जते रोग छै ओकर तऽ कोनो अखन तलिक देशमे तऽ उपचार तऽ नहि छै, कोनो औषधि उपचार तऽ नहि छै। तऽ जब ओकर उपचार नहि छै तऽ ओहिसँ हमरा सबके बचनाइ सबसँ महत्वपूर्ण बात छै। तऽ अहाँके एहिसँ पहिलो हम कहने छलहुँ कि ई रोग जे छै से खोखैत हेबै, हाछू करैत हेबै तऽ ओकर की कहै छै से वायरस जे छै से निकलै छै तखनी, आ ओकरा सम्पर्कमे जे व्यक्ति अगाड़ीमे रहलै, जे नजदीकमे छै, अहाँके अहाँके कहने छै कि कमसँ कम 3 फीट, 4 फीट, 5 फीट तक दूरीमे रहू, तऽ ओहि व्यक्तिके सड़ैके सम्भावना जे छै से कम रहतै। आ जे जते नजदीक रहै छै ओकरा ओते सड़ैके सम्भावना बेसी रहै छै। ताहि लए कऽ एहि रोगसँ बचैके अहाँके सबसे उत्तम उपाय की छै? अहाँके अखुनका जे अहाँके लॉकडाउन केने छै नेपाल सरकार, लॉकडाउन कथी लए केलकै? ओहि दुआरे केने छै कि एक व्यक्ति दोसर व्यक्तिके सम्पर्कमे नहि आबै। दोसर नंबरमे अगर अहाँ विशेष कामसँ अगर की कहै छै बाहर निकललियै, तब अहाँ अगर आबै छियै तऽ कहुना देखैत हेबै अगर हाथ धोइवला सामान छै, बारम्बार कहने छै हाथ धोइ लए। आब कतेक व्यक्ति एहो डरा कऽ की भेल छै कि हर बस की जे हाथे धोइ पाछू रहि गेल। एहन नहि होना चाही। कमसँ कम अहाँ कोनो चीज टच केलियै, हँ, बाहरमे टच केलियै तऽ घरमे एलियै तऽ कमसँ कम एक बेर हाथ धोइ लिअ, साबुन पानीसँ हाथ धोइ लिअ अथवा सैनिटाइजरसँ की कहै छै एक बेर वॉश करि लिअ, है ने? दोसर नंबरमे की छै, अहाँके एहिसँ बचैके अहाँके सकबर बाहर जखनी निकललियै तऽ अहाँ एकटा मास्क लगा लियौ। दोसरो व्यक्ति मास्क लगेने छै कि नहि लगेने छै, सकबर मास्क नहि लगा व्यक्तिके अगाड़ीमे अहाँ गप नहि करू, है ने? अपनी भीड़भाड़ नहि करू। दोसर नंबरमे की होइ छै, अहाँके मास्को हम की देखलियै, अहाँके मास्कोके की देखलियै, आम जनतामे हर बस मास्क लगेने रहि जाइ छै, घरोमे छै मास्क। देखियौ, मास्क हर बस लगाबैके आवश्यकता चीज नहि छै। मास्क लगायल जेतै केहन अवस्थामे? जब अहाँ घरसँ बाहर निकललियै नंबर 1, अगर अहाँ स्वास्थ्य संस्थामे गेलियै नंबर 2, है ने? अगर कोनो व्यक्ति संगे अहाँके अत्यंत जरूरी काम पड़ि गेलै जे ओकरासँ हमरा गप करैएके छै, एहन अवस्थामे अहाँ की छै मास्क लगाउ, है ने? ई नहि छै कि 24 घंटा मास्क लगेने रहू, तऽ की होइ छै ओहो अहाँके की छै ओहोसँ कनि खराबी हेतै। ताहि लए कऽ मास्कोके एकटा सही तरीकासँ अहाँ मास्क लगा सकू। छत्री जी, जेना हम शुरुआत में कहलिए जे अखन एहि कोरोना विरुद्ध के लड़ाई में तीन चीज जे छै, तीनटा महत्वपूर्ण क्षेत्र जे छै से युद्ध लड़ि रहल छै, सरकार, स्वास्थ्यकर्मी और संचारकर्मी। अपने सब कते रिक्स देखै छियै, कते रिक्स बोकि कऽ ई जे छै से युद्ध में सहभागी भेल छियै? देखियौ, हम अहाँ सब अखनियो टीवी चैनलमे हमसब देख कऽ एलियै कि अहाँ सुनने हेबै कि इटलीमे 61टा चिकित्सक की कहै छै बेचारा जे की कहै छै जे स्वर्गवास भऽ गेलै कते स्वास्थ्यकर्मी मरि गेल। तऽ कतहु ने कतहु ई जे छै से बहुत एकटा की छै चैलेंजके विषय बनि गेल छै। तऽ ताहि लए कऽ की कहने छै अहाँके नेपाल सरकार आम जनतामे एकटा बहुत बढ़िआँ सन्देश प्रवाह केने छै कि कमसँ कम 3 टा सेना तऽ हम पठेने छी बाहर कहीं से निकले लए, सुरक्षाकर्मी, पत्रकार, की जे स्वास्थ्यकर्मी है ने। तऽ बाकी आदमी अहाँ घरमे रहू के तऽ घरमे नहि रहबै तऽ अहाँके रोग लागतै। ओ रोग लागतै तऽ अहाँ स्वास्थ्य संस्थान जेबै तऽ कतहु ने कतहु स्वास्थ्यकर्मियो एकर बहुत बड़का जोखिममे छै। तऽ हम अहाँ केना कऽ स्वास्थ्यकर्मीके जोखिममे नहि पारबै, है ने? तऽ ई सब जे छै से बहुत बुझैवला चीज छै कि अखुनका लड़ाइमे जे छै से वास्तवमे अखनी आदमी जानके परवाह नहि कए कऽ स्वास्थ्यकर्मी एकटा अपन देशके आओर एकटा अपना जनताके स्वास्थ्यमे जे छै से अमूल्य समय दए कऽ की कहै छै से 24 घंटे ड्यूटी अहाँके अखनी स्वास्थ्यकर्मी अहाँ देखैत हेबै कि आओर ने हमरा सबके देखै छियै, भोरसँ 6 बजेसँ लए कऽ 12 बजे एकटा शिफ्ट बैसै छै। दोसर बाद दोसर आबै छै 12सँ लए कऽ फेर 6 बजे तक। तकर बाद क्वारेंटाइनमे स्वास्थ्यकर्मी सब ओहिना खटि रहल छै। तऽ कते बिजी व्यस्तताके साथमे हमसब काज करि रहल छी। हमरा सबके रिस्क नहि छै से बात नहि छै, रिस्क छै। फिर भी एहि देश आओर जनताके जीवन रक्षाके लागि हमरा सबके तऽ काम करैए पड़तै। लेकिन प्लीज, अहाँ सब जे घरमे रहैवला व्यक्ति छै, सबके घरमे रहू। हमरा सबके अगाड़ीमे भीड़ भाड़ नहि करि दियौ, ई हम विनम्र अहाँ सबके अनुरोध करै छी। एहिसँ की हेतै? हमहूँ सब सेफ रहबै आओर अहूँ सबके स्वास्थ्यमे की कहै छै एकटा बढ़िआँ की छै एकटा सन्देश हमसब प्रवाह करबै। जी दर्शक मित्र, अपने सब एकटा चिकित्सक, एकटा स्वास्थ्य वर्कर के सलाह सुनलिए सब गोटे। तऽ निश्चित रूप से आशा करब जे अपने सब एहि सलाह के मनन करबै आ मानबै। अपने देख रहल छी जे हम सब बातचीत के दौरान सेहो अपने सबके ई मास्क देखा रहल छी, लेकिन एहि मास्क के बारे में सेहो जे छै से स्वास्थ्यकर्मी के धारणा अपने सब सुनलहुँ। और आशा अछि ई वीडियो अपने सबके नीक लागल है। अपने सब जरूर एहि वीडियो के लाइक, कमेंट, शेयर करब और विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करब और विनय कर्ण फेसबुक पेज के सेहो फॉलो करब। धन्यवाद।